समस्त मिथिलांचलवासी के, समस्त हमरा एते सपोर्ट करऽ वाला के, समस्त हमर सब व्यूअर के हम गोर लागै छी। बहुत बहुत स्वागत कऽ रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। तऽ आइ जे छै तिला संक्रांति छै, तिला संक्रांति के अहाँ सबके बहुत बहुत शुभकामना। आइ के दिन खूब लाइ खाउ, खिचड़ी खाउ, पापड़ खाउ, खूब मोन आइ के दिन सबगोटा खूब बढ़िया से तिला संक्रांति मनाउ। देखियौ भोर के 9:45 भऽ रहल है और देखियौ केहन मौसम है। फेर आइ देखै छियै केहन ठंडा ठंडा फेर मौसम है, शीतलहरी पूरा चलि रहल है। हर पाबनिमे होइ छै, मतलब अहाँके नयो साल दिन एहने मौसम रहै, ठंडा ठंडा एकदम। आइ फेर तिला संक्रांति छै, कनि सूर्यदेव दर्शन दऽ देथिन फेर एहने मौसम है। आ नहा लेलहुँ हँ भोरे भोरे, मम्मी नहवा देलक, से ठंडा लागि रहल है, पूरा थरथरा रहल है देह। ठंडा में चोरबा सब जे होइया, चोरी तोरी जे करैया, ओकरा सबके एहने सजा देबऽ के चाही। पकड़ि लै पुलिस आ भोरे भोरे नहवा दे ठंडा पानिसँ, 2 मग ठंडा पानि जहाँ पड़तै सब चोरी निकलतनि। बहुत हालत खराब है ठंडासँ। तऽ नहा तऽ लेलहुँ हँ और बौआ जे अखन जस्ट उठल है, चलू अहूँ बौओ से भेंट कराबै छी अहाँके। अखने उठलै है, ओकर तऽ हालत खराब हेतै नहायमे। देखियौ देखियौ फिलहाल हमर बौआ हैया। की बौआ उठलहुँ? नहा लिअ, आइ बिना नहेने उपाय नहि यऽ। आ लाइ ताइ जे खेबै किछो आइ बिना नहेने नहि मिलत खाय लेल, आ नहा लेब। मम्मी के देखियौ फिलहाल अखन पूजा में लागल छै, मम्मी पूजा कऽ लेतै ओकर बादे भेटतै खाय लेल किछो। भूख तऽ लागल है लेकिन की करू, मजबूरी है। ओकरा ठंडा लागि रहल छै, आइ मोन नहि होइ छै नहायके, लेकिन आइ मजबूरी छै, नहाय पड़तै ने, बिना नहेने कोनो उपाये नहि छै, किछु खाए लए नहि भेटतै। तऽ आब कनि मम्मी अखन जे छै फिलहाल पूजा कऽ रहल है, कनि देरके बाद आब लाइ ताइ खेबै। ओकर बाद आइ तऽ एकदम खिचड़ी पापड़ गरम गरम चीज सब भेटतै, देबै आइ आरामसँ। बनल रहू ब्लॉग में पूरा। देखियौ भगवान के जते चीज होइ छै ने, तिल चाउर गुड़ लाइ तिलबा तिलकुट सब जे छै ने भगवान जी के चढ़ै छनि। जय भगवान। बौआ नहा ले जल्दीसँ। और आइ जे छै दादी माँ से आशीर्वाद लऽ लै छियै, आइ के दिन बूढ़ सूढ़ के दिन से आशीर्वाद लेबऽ के चाही। चलू आब दादी माँ से आशीर्वाद लऽ लै छी। हाँ तऽ अहाँ सब दादी माँ से आइ तिला संक्रांति के दिन आशीर्वाद लऽ लिअ। दादी माँ जते भी हम देखै छथिन वीडियो सब के अहाँ आइ आशीर्वाद दऽ दियौ। सब जते बाल बच्चा छी सबके कल्याण हुए, सबके आशीर्वाद हुए। आइ तिला संक्रांति के दिन सुबह सुबह में हम आशीर्वाद दै छी। गंगा जल लऽ कऽ सब अथी सब छू लेलहुँ हँ सीधासँ। सबके सब परिवार जहाँ जे छी सबके भगवान कल्याण हो, कल्याण हो, नया साल मंगलमय हो। जय श्री राधे, जय श्री राधा रानी, सबके कल्याण आशीर्वाद दै छी। दादी माँ हमरो आशीर्वाद दऽ दिअ। हाँ भगवान कल्याण हो, कल्याण हो, भगवान नाम राखू, कल्याण हुए सबके, सब आनंद रहू, सब बाल बच्चा हमर जे रहए सब। गोर लाग ने पहिले, चिरंजीव रह, आयुष्मान भव, पढ़ लिख, आयुष्मान भव, चिरंजीव भव, आयुष्मान भव, चिरंजीव भव। चलू आब जे छै लाइ चुड़लै सब जे छै खा। की बौआ, बौआके तऽ खूब ठंडा लागि रहल छै, नहा लेलक या से सर्दियो भऽ गेलै। खाउ, चलू आब लाइ सब खाइ छी। और सबके मकर संक्रांति के खूब खूब शुभकामना। ठंडा में गरम गरम चाय तिलबा। हैया हम अपन ब्लॉग देखै छी अपनेसँ, हमहूँ देखै छी अपन ब्लॉग अपनेसँ, टीवी पर कनेक्ट केने छी। सबगोटा माँओ देख रहल है या बौओ देख रहल है, सबगोटा अपन। चलू आब जे अहाँके 12:15 भऽ रहल है, 12:30। और देखियौ हमर खानो आबि गेलै। आ जाड़ तऽ देखिए सकै छियै केहन है, एहन मतलब खतरनाक है जाड़ है ने, की कहू, थरथरा रहल छी पूरा। तो खानामे आइ खिचड़ी दही पापड़ सन्ना इएह सब बनै छै। आइके दिन तऽ इएह सब बनै छै तिला संक्रांति के दिन। चलू हमहूँ सब आब भोजन कऽ लै छी। भोजन भऽ गेलै। आ बहुत ज्यादा किछु जादे खा लेलियै, भूख लागल रहै बहुत ज्यादा। तऽ माँ बनेने रहै 1 नम्बर खिचड़ी आइ, तऽ उत्साह उत्साहमे ज्यादा खा लेलहुँ। आ देखियौ मौसम, देखै छियै मौसम, रौदा मतलब आइ सूर्यदेव नहिए उगलखिन हँ, एहने कि एहने मौसम रहि गेल। बाप रे, आ गुड्डी नहि उड़बै छै केओ आइ। आइके दिन सुना सुना आकाश, देखै छियै आइके गुड्डी नहि उड़ा रहल है। हमसब जहन बच्चा छलहुँ तऽ आइके दिन तते गुड्डी उड़बै छलहुँ हँ, लेकिन आब केओ गुड्डी उड़बिते नहि यऽ। मेन बात नहि बुझै छियै की होइ छै, आब आबि गेलैए मोबाइल, सब टिपी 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 करैत रहत मोबाइलमे, की गुड्डी उड़ेतै आब, सब तऽ बच्चा बुच्ची सब मोबाइलमे लागल हेतै। आ मौसमो नहि छै उड़बऽवला, रौदा रहितै ने कनि तऽ कनि नीक लगितै। साँझके एखन 6:47 भऽ रहल। देखियौ आइ जे छै भाभी जे छथिन हमर हमर छोटकी भाभी साँझ पुजलखिन हँ, तऽ इएह सब जे जे एलखिन रहए हुनका सबके नाश्तामे देखियौ ई सब लिट्टी तिट्टी मिठाइ तिठाइ आर इहो सब अहाँके जे छै आइ देल जाइ छै। भात सब्जी सब बनै छै कियाकि तिला संक्रान्ति रहए। चलू दै छियै आओर ई ब्लॉगके एतहि अन्त करै छी, मिलै छी नया ब्लॉगके साथ। जय मिथिला, जय मैथिल, बाय।